की हाल चाल छै? फेर नवका वीडियो के साथ बेंगलोर में। तो चलू आइ चलै छी रूम से लालबाग घुमै लए। बनल रहियो वीडियो में। जा रहल छी, काफी धूप यऽ और गर्मी छै, सो बनल रहियो अहूँ सब। चलै छी पास में तऽ देखबै छी। और गाड़ी दोस्त के रूम पर लगा देलहुँ हँ। बस पहुँच गेलहुँ हँ, देखा रहल छी जूम कए कऽ सामने गेट जे यऽ, जा रहल छी पास में। जाय से पहले ई टिकट लैया, 6 बजे से पहले एबै तऽ नहि लगै छै। एक आदमी के 50 रुपया। चलू एतऽ टिकट पे चार चुकल छी। अहूँ सब गोटा के घूमै छी, हमहूँ संगे अहूँ सब गोटा के घुमबै छी वीडियो के थ्रू। अहाँ सब देख लेब बेंगलोर के लाल बाग। तऽ घुमि रहल छी अखन, मानल रहियौ, जतऽ जतऽ घुमब ओतऽ ओतऽ अहाँ सबके जरूर देखायब। और फूल सब बहुत बहुत बढ़िया बढ़िया मिलत और बहुत ही सुन्दर जे बजरंती गाछ सब। अहाँ सब गोटा देखियौ एहि पार्क के केरा पात केहन छै, कतबा कतबा छै, ओना सब किछु छै। यहाँ छै बेंगलोर का लाल बाग। वो सब उधर कहाँ, चलो इधर आते हैं। अहाँ सब गोटा के मजा लागि रहल यऽ ने घूमे में? तऽ बनल रहियौ, पूरा घूमबै छी अहाँ सब गोटा। आब चलै छी इम्हर, और इम्हरका बैकग्राउंड देखियौ केहन रहै। मगरमच्छ सबके, और एहि बगल शेर सब छै, शेर चीता। देखिए गाछ के डिजाइन केहन छै। ई हमरा बुझाइ पड़ैए गौतम बुद्ध छै, और अहाँ सबके की बुझायत, कोन अथी छै, जरूर कमेंट कए कऽ बतायब। गाछ सबके डिजाइन देखियौ, जेना अपना सबके पीपर गाछ सब रहै छै गाँवमे मोटका मोटका, तेना एतऽ एतऽ डिजाइने बना देने छै। साथ ही फ्रूट सबके दोकान सेहो सब छै अन्दरमे। ये नजारा देखै छी अहाँ सब, जेना लागि रहल छै पहाड़। चलू हमहूँ चढ़ै छियै पहाड़ पर, बहुत ही नीक लागि रहल छै दृश्य। प्यार के बुझा रहल यऽ चढ़ैमे। कनी देर हमहूँ फोटो सब शूट केलहुँ, कियाकि सब करै छलै तऽ हमरो मन भेल, फोटो सब लेलहुँ। आओर की कहै छै, एतऽ ज्यादातर आदमी रील्से सब बना रहल यऽ, कियाकि रील्से बनबैके जगहे छै ई, बुझियौ। शूटिंग रील्स ई सब बहुत मस्त एतऽ हैत। हमहूँ ताहि दुआरे शूट कए कऽ अहाँ सब गोटाके देखाइए रहल छी वीडियोके माध्यमसँ। चलू, झरना टाइप छै एतऽ, तऽ झरना अहाँ सबके देखबै छी। झरना टाइप पूरा की झरने लागल छै, जेना पहाड़ पर से पानि गिर रहल छै, तऽ से हम सब गोटाके देखबै छी। हँ, जे पहाड़ पर से जे पानि गिरै छै, देखियौ व्यू केहन लागि रहल छै, नजारा केहन छै से देखियौ, केना पानि गिरै छलै ऊपरसँ। बहुत नीक नजारा छै। आओर जते टाका ई यऽ तते तऽ हमरा नहि हाथ घूमल, कियाकि बहुत पैघ छै आओर टांग दुखा गेल। अखने दू जगह बैसलहुँ हँ पहाड़ सब पर जे चढ़लहुँ हँ। तऽ बनल रहियौ वीडियोमे आओर अहाँ सब गोटाके घुमबै छी। तऽ चलू, भऽ गेल, पूरा नहि भेल घूमल, आधा घुमलहुँ आओर वीडियोके माध्यमसँ अहूँ सब गोटाके देखेलहुँ। तऽ आब निकलि रहल छी, पूरा थाकि गेलहुँ हँ, कियाकि अखन तक आधे घुमलियै हँ। पूरा घुमतियै तऽ हालत खराब रहितै, ताहि दुआरे आब निकलि रहल छी। हेतै तऽ दोसर दिन अहाँ सबके घुमायब, अन्यथा देख। घुमि फिर के आबि गेलहुँ आओर ई वीडियो एतहि समाप्त करै छी। केहन लगलै अहाँ सबके वीडियो, जरूर कमेंट कए कऽ बताउ।